जूस आनि कऽ दऽ तऽ पीला जूस जूस पियै लए हम आयल छियै, पानि तऽ पियऽ पड़तै। हँ, से बात छै। बहुत नीक, हमरा सबके बड नीक लगैया। आ हमसब 29 29 अरे कुछ सिक्योरिटी प्रॉब्लम से हाँ। अभी केना भऽ गेल अहाँके? कहियो काल की भऽ गेल कि भाई छेका जे पड़ि जेतऽ, हाँ। छेका पड़ला के बाद जे है से छुटा पत्तर नहि भऽ जाय, तेना भऽ दिन जाय। घुसका देलक, किछु भऽ गेल लड़का के तरह दिन घुसका आइ देल, से बात एहिमे छै। की भऽ गेलै अहाँके तऽ मटकोर भऽ के तब दिन घुसकि गेलै। हाँ। लड़की के की होइ छै जे लड़का के मतलब लड़का के जे टिकट कटलहुँ तकरा सबके बड़का समस्या भए गेलै। हाँ। हमसब कार्यक्रम देखऽ जायब, पूरा प्लानिंग बहुत, ओकरा सबके बड़का समस्या भए गेलै। तऽ कोनो बात नहि छै, एनाहिते होइत रहै। अपना सबके कनिका रूटीन गड़बड़ भेला कारण से हमसब 29 तारीख के छै ने? दिसंबर, 29 दिसंबर। दिसंबर, कनिका दिन बढ़ि गेलै, कोनो भारी बात नहि छै। हमसब हमसब छेबे छी। हमर छेबे काल छी हमसब आओर ओहि चलि आयल छी। कार्यक्रम कऽ कऽ जायब, ताहि दुआरे अपने सब आबी आ 29 तारीख के कार्यक्रम देखब। देखियौ, ई हमसब रोचक भरपूर। रोचक, हँ भरपूर। आ कॉमेडी के तऽ बाते छोड़ि दू, जइया रोचक घोचक के प्रदीप आ कृष्णा आ रोचक घोचक कनिकबा कहि दैत रहै की, ताहि दुआरे हमसब आयल छी। अपने सब आबी आ रोचक घोचक देखै कि वास्तवमे हमसब एकटा मधेशके कलाकार छी, पूरे कॉमेडी कलाकार आयल छी, ताहि दुआरे अपने सब एक दिन मात्रे फुर्सत निकालि कऽ आबी आ देखी। 29 कियाकि दिसंबर के। ओकरा गाँवमे आयल छियै ने, जे अपना नेपाल से आयल है, ओकरा आयल छियै तऽ ओ आर देखनाइ जरूरी बात। जरूरी एक छै। दिन मात्र आबियौ ने देखै लए, हँसैत हँसैत बाते छोड़ि दू, ई जिम्मा हँसबै के जिम्मा हमरा सब हमरा सब छोड़ि दिअ। हाँ। आ अहाँ सब जाइ छै दिल खोलि कऽ हाँ। 29 दिसंबर के तराक दनी चलि आउ जाइ छै। पता पड़ै से ठाउं पर कऽ आ एशियन टाउन ग्रैंड मॉल जे सनाया छै, हाँ। एहिमे ओ बुझैत हेतै, घुमैत हेतै, ओकरा सब थाह भऽ जाइत हेतै। फेर हाँ। कार मॉल तऽ उहे कहतै ग्रैंड मॉल कतऽ। एशियन टाउन ग्रैंड मॉल जे सनाया छै, हाँ। बस प्रोग्राम वही में छै 29 दिसंबर के। अहाँ सब एके बेर दिल खोलि कऽ तराक दनी चलि आउ आ ताहिके बाद जे है से जे हेतै से हेबे करतै। हेबे करतै। धन्यवाद, बाय।